भरपूर भऽ गेलै नाश्ता। आइ काम करऽ में ठीक लगतै। भौजी, हम जाइ छी काम पर। काम करे जाइ छियै? हाँ, जाइ छी काम पर। अच्छा, जाइ छी नै? हाँ। तऽ बढ़िया से जाय, ओहि बेमनवा के ने नी बजायब। है, लोग के एक बाजे ठेस लगी तऽ बुद्धि भरी है, आ उ सार तऽ हमरा के बजे ठेस मारि देलक तऽ हमरा बुद्धि नहि भरत। अच्छा, ठीके है, आ विश्राम नहीं बुझलियै? अच्छा। आ गेली कत नहीं, घर में नजर अबी है मोटका धम दूसरा के बेंग वाला के टाटी वाला के नहीं नहीं बजाय, बुझलियै? टोकबो करत। गेल होती सार ढोवानी में जति कत काम ओकर कोन रे। ओना जाय जाइ छी भौजी, लेट भऽ गेलै किया? अच्छा जाओ, बढ़िया से जाय, ओकरा बजेबे नहीं करब। दू भाई, आँखि मोटा गेल हौ, बेईमानी के पैसा खेने छे ता तो भाई। हाँ हाँ, तोरे करे जी खेने छु, तोरे मतार के, तोरे खानदान के। खैबे अपना मतार। खसुआ सुकला हवा नहीं त छेरी मुंह वाला मरियो नहीं जाय हवा। चो केहन के धक्का मार देलक या लागे छै हड्डी टूट गेलै। जेना हमरा हड्डी में मारले तहिना तोर हड्डी टूट जतो रे। हमरा गार पर छी से आय नीक बात कहलक पट पट गार तू पर। तो बाजबे नहीं कर से कह देलियो। बोले बिदरी नहीं त चढ़ा के राख देना छ साई होता बुला। तोरा साय होतम केली का चढ़ाइबे सब चढ़ाइबे, कथि करमे आसे आय, कथि करबे? कथि करबे? दिन दशा घेर देनो, सब टा के देख लेबो, बुझली कि नहीं? बाप रे, वहाँ के देखते रहबी, करबी किछो नहीं। कुछो नहीं करबे? बुझलियै? कुछो नहीं करबे? हाँ। दीदी के साई बना के रखने हो बस। दू गो साय साय तो तोहर से सुबह से छाई के खा लेली, आ बात बच्चा हमरा ला। हमर साई केहन बेईमानी करत? से तानी नहीं तो। हमर साई केहन करत? अपन ईमानदारी से पैसा ले ली, ओकरा केना छलिन त ले ली, आ तोरो साई के केना छु, तोरो साई से लेबो। गाड़ी देबो, गाड़ी लिए करे ने हजार पंसाही बेटखौ के बेटी नहीं तो केहन भ गेलै मोटका के बहू नहीं तो जर दुनो साई बम एके रंग के पना पढ़नी हम तिल बिखनी। भाइ, सुन भाइ, सुन न, सुन न, तोरे कहै छियौ, सुन न, पहिले बात तऽ सुन रे। कथी कहै छा, कथी कहै छा? तोरा बजबे गेलो से तोरा बजबे छा आय? तू नहीं बदू लागल, लेकिन हमरा काम है ने तोरा से। कोन काम हो? कौन से बेईमानी करवा के तै के फिराक में छा? एहन बात बजै छै बोला, कथी बेईमानी हम तोहर कऽ लेलियो रह? हिसाब जोड़ा देलियो आ तैयो एहन बोली बोलै छै। हौ, तोरा तऽ चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही, हमरा ला तू बजी छा। एहन बात बजै छै भाई? हाँ। चुल्लू भर पानी में कोई कहूँ डूबे है, उ कहबी मात्रे। भाई, सुन कथी। हौ, तोरा सन सन के तऽ लाजे नहीं तऽ कथी डूब के मरती पानी में? आ देखी, जेहन छै ने, देखी, एते बात हम बर्दाश्त कर लेली, तोरा बेसी नहीं बुझाया। हाँ तऽ कथी करबा तू? मारि देबा, खून कर देबा, काटि देबा? ठीक है, तोर पाई हम खेलियो। हाँ। जेठ भाई छलियो, खेल लेलियो। हाँ। लेकिन एते केने धेने छु से चीज तऽ तोरा नहीं हो याद। नाइन टाइम में कते कोरा लेने छु से बात तऽ नहीं हो तोरा था? हाँ, सब बात था है हमरा, सब बात था है। तू नाइन टा से बुझैत रही? हम नाइनेटा से नहीं बुझै छियै, जहिया से हमरा बुद्धि भेलै हम तहिये से बुझै छियै। देखी, सब बात के छोड़, भैया छियौ आ तू हमर भाई छै। हाँ। छोट मोट बात होइते रहे है, बुझलियै? लेकिन एना जे करै छी तऽ ई तऽ बढ़िआँ बात नहि भेलै। ए, तऽ हम कहाँ कतू करै छियौ? तू तऽ कते बढ़िआँ अपन काम करै छा, हमहूँ अपन काम करै छी, ताहिमे बढ़िआँ लागे वाला आ नहि लागे वाला कोन बात छै ललै? कहलियौ, उ जे कहने रहियौ ढुआनी में से बढ़ा दिला 25 का। हाँ। तऽ जतने होइ छै ततने लिखै छी, पढ़ौलियो लिखौलियो तोरा वही दुआरे रह। हट! कैला तू अपना मुंह से एहन बात बजी छा? हौ हो, हमर पढ़ाई लागल, तू तऽ छोड़ा देला, ये करती तोरा तऽ माया डायरेक्ट नहीं लगलो, आब तू की कामो छोड़ाबो चाहे छा आँय? काम कहाँ कहै छौ छोड़े ला, 25 टा कहै छौ बढ़ा देले। 25 टका जा तू बढ़ा दे लागी, आ ऊ जे बात मालिक ला जतै, तू काम नहीं छोड़ा देते, कथी हमरा पूजा करते आँय? पढ़ौने छी तब ने तू लिखै छी आ हम ढोइ छी। आ ओहि ओहिसे बेसी जे रहता आरो पढ़ै ने तो तोरा तऽ ढोइते नहीं पड़तो, आराम से घर में बैठ के खैता। हाँ हाँ, तू कहाँ दन हमरे दे आराम से बैठा के खेती। अच्छा अच्छा, तो अपन ज्ञान तो अपने ले रखा, हमरा नहीं चाहिए। सुन ना, 12.5 टा तोहर हो तो बेसी है। एको रुपया नहीं। अरे तो बाते नहीं बुझे, हमर बाते सुनै ला इतने तैयार है। माय, मर्दबा आइ काल्हि बड लेटसँ अबै है। बुझाइ मर्दबा आइ काल्हि एक्स्ट्रा काम करै है तऽ एक्स्ट्रा ढोओ देतै मर्दबाके। अखनी तऽ गे my गे, बड़ी बाटी तोड़ि देलक, बड़ दुखाइया, इलाज नहि करा देलकै। चलू तऽ, चलू तऽ, हमरा पहिले इलाज कराउ तऽ, हमरा हड्डी दुखाइया। अइला अइला। चलो, करी बाकी ना, चलू, चुपचाप इलाज करो, चलू। भौजी, इलाज करबा में कते ढोआ लगता है? ए ढौए देबै इलाज नहि करा देबै ठीक है नहीं कोनो बात हम अपने जाइ छियै जाँच करा लेबै हमरा ढौए दऽ दिअ ए अहाँ अपने से इलाज करा लेबै हाँ कते ढोआ लागि जेतै कते छोड़ू ना अहाँ तऽ आन बिरान नहि छियै आन बिरान रहितियै हाँ। तऽ तकरा से 1.5 लाख लैतियै अहाँ से 1 लाख लेब 1 लाख दऽ दियौ 50,000 डिस्काउंट ए, डिस्काउंट भऽ गेल 50,000 हाँ। अच्छा नहीं कोनो बात हाथ रहो ने दियौ धनिया अरे ओरो ना वाला कोढ़ी वाला पैसा ला है, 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 है। दुनू साईं बाबा ढावे लागे खंगटाइल हवा ता भाई हड्डी तोड़ देलियै लीला करै छी लखवा हमर वाला मन करी तऽ हड्डी पर कबड्डी खेलबो हम कोढ़ी वाला तोरा हड्डी तोड़ देबो हमरा हड्डी दुखाइया सोचली कनी मनी ढौआ देतै लेकिन मरकी वाला से तऽ लए कर कनी मर्दा के आबऽ दही ना बाप रे कते जार लगी है झाँपि देने रौदा उगबो नहीं करी है भौजी एमहर सुनू ना करिकिया के सही में हाथ टूटल है कर किया किया हाँ भोरे से देख छै बम्बई के बम्बई के काम करी है हाथ टूटल है सारा हमरा से छलिए 1 लाख पाई मांगी थे 1 लाख पाई तऽ हमहूँ पाई दी के दऽ देलियै 1 लाख बाप रे बा ई सुनो कते नौटंकी वाले सब है ये खाली सब पैसे के भूखल है जीवन में कोई पैसा देखने के नहीं देखने है भने नहीं देलिए सब दिन के आये बुल्ला हाँ कहाँ से रुपया मांगे है बबुआ है भोर में नहीं धक्का लागि गेलिया तऽ कहिया हमर हड्डी टूटि गेल हम 50,000 डिस्काउंट कर दिलियै हमरा 1 लाख दऽ दिलियै 1 लाख हाँ। चिकन सब तोड़ दो आ 2 लाख दो देबी तैयो होती अच्छा छोड़ि दियौ भौजी केहनो है तऽ घरे के लोक ही नहि ताहि दुआरे हम छोड़ि दै छियै ओही माया में तो 1 लाख रुपया तो गेल हवा यहाँ के बाते छोड़ दी मुंह नहीं छूटे भैया भौजी से हैं अच्छा छोड़ू भौजी कथी माया दया रहतै ओकरा से हमरा बजे भूकी नहीं है बात मतलबो नहीं राखब ओकरा सबसे दुनू से कोरी बा नहीं तन तोरा कथी बुझाय ओहिने छोड़ देबो हम लकवा वाला नहीं छोड़े वाला जियो हम कथी केकरा नहि छोड़बै बुल्ला के कथी भेल देखियौ ना हड्डी हमरा हिला देलक ये कखनी अहाँ नहि गेलियै हाँ। तकर बाद उ गेलैया तऽ बड़ी कस के हमरा धक्का मारि देलकै चोट लागल गा हाँ उहे खातिर कहै छी इलाज करबै लए हैं? एकटा बात कहू तऽ? आँय सही में चोट लागल है हाँ सही में नहीं लगल है लेकिन धक्का मारलकै तऽ ओकरा से ढौआ लेबै कि नहि धक्का मारऽ के कहतै 1000 1500 देत वही वही सब भऽ जेतै 1 लाख मंगलियै ये 1 लाख के देत चारि गोरा के बैठेबो कर देत 1 लाख 1000 2000 देत 1000 2000 लग कथी भिखारी छियै हैं ओनो हमरा कते दिन से आमदनी बंद भऽ गेलै छोड़ा ओ जे 25 टा बेसी लिखै छलै ने हाँ हमर ढुआनी मे हाँ से बंद कऽ देलकै लिखनाइ बंद कऽ देने हाँ हाँ क्या दिन से आमदनी बढ़ि गेल है हमर कते महीना से केहन जरनिया बरनिया भऽ गेलै ई सब उहे सुकलैया सिखबैत होतै हम कथी सुन कोनो बड़का दिमाग लगाउ ने से दुनू के मुड़िया दिए एके बेर हाँ ये कोनो बड़के दिमाग लगबऽ पड़त बुझलियै कि नहि नहि तऽ ई सब हाथ से पैसा नहि निकाले वाला आब हमरा दिमाग में एगो बात चलैया चलैया कहू अहाँके कहू ने ई करू डायरेक्टे आब जे अहाँके ठीक बताए से करू अहाँ देखबै तऽ अहाँके समझमे चलि आयत हाँ, चलू चलू ताले नाश्ता खाइब आब नाटको के कथी लए करू जब नहि देतै ढौआ तऽ ठीके है तऽ तोड़ि दू ने आओर अहाँ तऽ कनि ओहिने झटका लगलै कहबै से नहि कहबै ओतऽ कनिए झटका लगै होतै कहबै माफ कऽ देबै चलू जाओ कहाँ के गोल देखै छियै या कतऽ ओतऽ गेल? हल्ला करियौ ने बोला बात कथी से हल्ला करबै हल्ला करियौ ने हे यहाँ सुन ना नहीं सुनै छ कथी माफ कऽ देली अहाँके अपने इलाज करा ले समझौलियै बुझलियै घरे के लोग कहलियै एकटा आइडक्स लाबि देबै ओ लगा लेतै नहीं 6 लाख रुपया लगतै तऽ हे ओहने आब छोड़ ने ओकर जतने बुझै ततने ने बात करतै रह सुना तोरा दुनू आके कथी कहै छै कथी आब हमर विचार है कि भूलो कमेबे करे है हाँ ओहो कमेबे करे छ हाँ आ हमहूँ कमाइ छी तऽ हमरो लग कनि मनि रुपया है तोरो लग है ओकरो लग है हाँ हाँ हाँ। तऽ हमर विचार है से छत ढलवा दै छी आ अखनी काम करै छियै हाँ से तऽ करै छौ भाठामे तऽ ईंटो सस्ता देतै अपना सबके हाँ। तऽ जोड़ाबहु पड़तै फेरो ने रौ जोड़बऽ पड़तै कि आ राति के सुतल रहै छै तऽ कते पक्षी तऽ गिरैत रहै छै ओहि बाट टीन बाट हम कोनो ढलान उलान नहीं कर छिए हमर घर वाला जे हेतै तैया ढलान होतै जा आब एकर घर वाला 4 वर्ष में 4 वर्ष तक हम ढलान नहीं कराब राव हाँ देबही कनिया के आइल तू तू आइ तो आइ भुला को बड़ फिकर अभी ना छत ढलान होते तो बड़ छत में ढलान पर सुता के ना तो अपने जगह जमीन ला लोग अपने बना तू ए रौबा ये कर एकलौटी जना रह नहीं एहिमे तीनू भाई के हो ना हां एहिमे तीनू भाई के है ना तऽ हम कोन खराब बात कहै छी छत ढलान वाला बात कहै छी तऽ ठीके कहिया भौजी हम नहीं ढले हम नहीं ढले काल्हो के दिन में बान्ही पड़त आयो के दिन हम में बान्ही कथी पड़त सोचलिए ये भुला हम कथी सोचली छत ढलान भऽ जेतै ना त अहाँ के घर ऊपर में बना देब वैसे भी हम ये फरदारी गोरा से। सुते छियै हां आइए हम ओकरा से बात सुने लगलिए एहिमे कोनो फायदा वाला बात होते नहीं तब अहाँके दिमाग लगबियो उ सब बुझलिए दू बहिन ते फायदा वाला कोन बात है अहाँके तऽ बेच के खा ले एनी टाइम एनी टाइम हमरा पर शंका करतौ एनी टाइम भैया हां छोड़ा नु आ जते उ शंका करे तते सार हमर मन बेईमान भेल जाइत रहे बाप रे बाप हमरे शंका को बेमानी जाय बुद्धि हां हम तो भौजी खैबे पागल करी भैया से बात कर लेब भैया कहबे करती बाने हां हां अहाँ के लागी निमन तऽ सोचै हमर हिसाब है कथी हाँ। ताले तत्काल सामान के लागी हाँ। 1 लाख ई देते हाँ। 1 लाख तू दही हाँ हाँ। आ 1 लाख हम जर करै छी आ ओहि लऽ कऽ ईंटो के दऽ दऽ दै छियै रॉडो वाला के दऽ देबै सीमेंटो वाला के दऽ देबै बालुओ वाला के दऽ देबै गिट्टियो वाला के दऽ देबै हैं तऽ सब सामान तऽ चलि एतै आ तब बचि जेतै मिस्त्री आर के तऽ ओहो पड़ि जेतै हम तऽ 5 रुपया देबे नहीं करबै 1 लाख भैया से सपना कहाँ देखै मांगे भाई छी। चुप ना बेसी बुझे लागे छै तोरा जरे बात होय ओकरा हाँ भैया जोरे बात होई है बात होय तो बात कऽ के कहै कि भैया एना एना कहै है हेते कथी हम कहै? कहबे करबै चलू ये चलू ओही सब के बात नहीं कर भाई बैठू कोना ये अभी बस सुरता जाय छत के ढलान के ए कथी है घर बांधि देतौ तऽ तोरे बाल बच्चा के सुख रहतौ नहि आइए एते जल्दी बिसरि गेलियै आइ केहन रह कह देने देखी घर फरदाई बान्हि लेती तऽ ठीक होतै तऽ ये यहाँ नहीं जानी छी ओकरा सुन के बुद्धि बुझलियै ओ कोनो ने कोनो दिमाग पर लगबी है से हमरा हाथ में पैसा नहीं। तऽ ठीक ही उ सब दिमाग लगबी है तऽ हम की फरदे में रहू हम देखियो तऽ जाड़ा के अथी मौसम है स्वयं स्वयं हवा लगी है आ ये बेजी दिमागो लगेने तऽ कनि बढ़िया दिमाग लगेने है तऽ लगेने तऽ हम कथी करू नाचू कूदकू हैं जाउ ने अहाँके भैया हवा भौजिया हवा जाउ ओकरे लऽ के जाउ तोर ऊपर करब जाइ छी कह भैया कि 1 लाख रुपया भेज दे लागी आ भैया के कह देब सिखा दियो से नहीं दिला एकोटा रुपया में चुप अहाँ। जाउ ने बाप रे बा हमर बात तुरंत में बिसर जाय एक कान से सुने आ एक कान से निकाल ले हम कैला के छी नहीं देबै से हमरा बात के करते गौरे नहीं करी है आ झूठ के पैसा दुनिया भौजी हम तो देबे नहीं करबी हम किछु बीत जेतै तैयो नहीं देबै हम पैसा भोला तऽ बात बुझलक छड़ा देते लेकिन ई जे है के सुखलैया भेला ला पूरा 1 लाख 1 लाख आ 1 लाख ओकर वाला भैया से बात कैली या कल के 2-4 दिन में हम भेज देबै तऽ दऽ दिया ही एक कल को भेज दै छै तऽ दऽ दिला हाँ कहिया काल्हि चलि एता हाँ काल्हि साँझ तक बुझू ने चलि एतै तऽ ढौआ हमरा केला दै छै हमरा पर तऽ तू सब पहिलके नजर से देखै छी विश्वासे नहि हो तऽ ओहि दुआरे जो ने तू अपने से बात कऽ लिहे ने भट्ठोमे रॉडो वाला ला सीमेंटो वाला ला बालुओ वाला ला गिट्टियो वाला ला विश्वास के तऽ बात तू करबे नहि करा भैया आ उ जे कथी की रॉड सीमेंट में कते ढौआ लगी है से बात हमरा पूरा था है ताहि दुआरे ला ई ढौआ आ तू ही जाके सब कुछ करे ला ओ 1 लाख रुपैआ चलि अयती तब ने 2 लाख लऽ कऽ जैतियै तऽ काल्हि जेबै तैयो होतै ने लाता ले तोरा लग तो छो ने 1 लाख रुपया ताले 2 लाख लऽ के जे हो एम्हर उम्हर के- नहि हम 3 लाख लऽ कऽ जायब बुझलियै 3 लाख लऽ कऽ जेबै तब ने तीन ठाम ढौआ दिअ पड़तै ईंटा वाला के सीमेंट वाला के रड वाला के बालू वाला के गिट्टी वाला के हौ एगो बात हम बिसरे गेलियै कथी ओ कथी की मालिक पर तऽ हमर 2 महीना के तऽ 50,000 रुपया छीते होतै तऽ ओ अपन देखी तू हिसाब बारी हो तो तऽ तू अपन जानी हम ईटे खसबा देबै ईटे खसबा देबी ओ 50,000 1 लाख देला से छह ढलान बजे तो 3 लाख जमा भेला से 3-4 लाख रुपया आरो जमा करऽ पड़तौ 1.5 लाख सेटरिंगे वाला लेतै फेर कहै छी तू हम अपना ले रूम बान्हब अच्छा ठीक बुझाय ही ला, कि नहि 1 लाख कोनो में बात। पुगतै अच्छा नहि कोनो बात जेहने तोहर मन तेहने हमरो मन तऽ 3 लाख आरो जे जमा करबै ने हाँ ताले जाइ छी सामान के बैना बटा दऽ दै लए हाँ आ 3 लाख आरो जमा जे करे है हाँ तब फेरो सेटिंग वाला सबसे बात करऽ पड़तै अच्छा नहि कोनो बात जाइ छी भैया के कहिए कि बाजी तू 2 लाख रुपया भेज दह तोहर कट्टी बट्टी भऽ जेतौ हँ तऽ कहि दे एके बेर सम्हारि कऽ भेज देतै हाँ तऽ काल्हि हम जाकऽ सेटिंगो वाला जरे बात कहिए लेब अच्छा नहि कोनो बात अभी घर भऽ जेतै स्वर्ग ला तऽ हम जाइ छियौ जो ने सुखलैयो के कहि देबी समझा कऽ तऽ ठीक रहतै ने नहि तऽ भैया जरे झगड़ा करतौ दिन राति अच्छा फोन नहि पर कोनो बात हम जाइ जो छी समझा दै का काल्हि जेबै सामानके बात करब, ओ रुपैआ चलि एतै तब पैसा रहतै जेबीमे तब बातो करबमे नीक लगतै। हाँ ये सब दिन हम सब बुरे नहीं सोचे छियै। भौजी के बतै अहाँ के जेठकी भौजी। हाँ। हाँ। बुझे ऐसे जेठकी भौजी ओकर केहन है सब बुझे। हम केहन के बजेबी ओकरा से। भैया 2 मिनट 2 मिनट। कला फोन काटि देलियै। कहले कथी है? कथी? भैया के तऽ हम ढवा दऽ देलियै आ अहूँ जे ढवा दऽ देबी ने तऽ ठीके रहतै। पैसा दऽ देलियै? हाँ, आ ओना हम भैया से जे बात केलियै तऽ उ कहलकै भेज देबै, आ अहाँ जे बात कऽ लेबी ने तऽ भेज देतै। हाँ, बढ़िया से हाँ, समझ लेतै। कनी तूहू कनी कहि देबो हाँ घर बनेबै। हाँ। तब बुझतै जे हाँ हमर मौगियो सहमत छै। हाँ। बात से बुझा एकरा सुन के मुँह ठोर पर हमरा पैसो दिए के नहीं मन करी हो। हमर मुँह ठोर पर नहीं कहै छियै पैसा देले, बुझलक कि नहीं? घर में लगानी लगबै खातिर कहै छियै पैसा देले। के बात कहे भौजी, भैया आब नहीं ओहन बेईमान रहि गेलै। अच्छा ठीक है, हम कहि दै छियै भैया के। आइए कतौ ओकरे देबै पैसा जीती तऽ सामान अनतै। अहाँ अपने से बात करबै तऽ नहीं होतै। यो भाई कते छछिया पपिया मन हबा भैया, उ अपने मुंह से कल के भाई तहू चल, हम ही कहले नहीं भैया तू ही जा। हाँ, तब भाई। अहाँ दुनू में से करोड़ के करोड़ बचि जेतै, लाखे में से। आ कमीशनो खा लेती तऽ कते खा लेतै, 2-3 हजार रुपया बचतै तऽ अपना घरे के लोग खती ने, थोड़ी बाहर के लोग खतै। से हाँ, ये कनी समझा बुझली के। हम। आ वो तऽ काम धंधा करी, आ वो तऽ खा लेलकै तऽ कथी भऽ गेलै? से अहाँ कहियो- जब मौगी भऽ के 70 बहिना बटा दिया। हाँ जैतै। तऽ यहाँ मर्द पुरुष छै तऽ अहाँ नहि जा सकै छियै। आ हम काम पकड़ने छै, भैया चलि गेलै तऽ घटि गेलै। हाँ, सब कोई एकेटा काम में लागल रहतै, विदेशो से बजा लिअ ने, बजा लऽ, ओहो उएह काम में लागल रहतै। भैया के कनि फोन कर के लू तऽ लगेउ तऽ बतियाइते छलियै अखुनती, लगियौ ना। हाँ तऽ ड्यूटी चलि गेल। है भाई अखुनते बतियाइते छल, अखुनते केना चलि जेतै ड्यूटी? नहीं मन है, नहीं मन है एकरा बांधे के घर, सबके 2 मंजिला 3 मंजिला ठोका गेलै। तू चुप ना, फोन करै छियै। गेलै गेलै। हेलो, हाँ भूला कथी कहबै, पैसा भेज दियला 2 लाख, 1 लाख से नहीं होते, अब 2 लाख से होते, कहलक भेज दियला। भैया कहाँ डिमांड बढ़ी है? भैया कल के जे काम करब से सुधे से करब ने। लो भैया तोरा बात कर लो, कहिए दियो। हाँ साझे में लगा दो 2 लाख रुपया, आ घटी बेसी घटी बेसी आगा पीछा बुझल जतै, ताले तू ओते लगा दह ना। कहियो ना रंगो अच्छा, पेंट ठीक छै। कराइए लेते कि नहीं? ला, आँय, ले लो। प्लास्टरो करा लेते ने। साँझ में काल्हि भोरे भोरे छोड़बा जाय पड़तै ढोबा। आइए अपने सुन पैसा तो की हो देल की नहीं देलकै? सबसे पहले उहे देलके भाई क्या? हम नहीं देलिए तो ओहिने भऽ गेलै। दिमाग आँय, खराब बिना केने हबा हमार। है चुप, अहाँ के तऽ कभी हमर बोली नहीं अहाँ के तो बोला कॉपी डॉट पेन लबै छियै, एकरा हिसाब करै लए बैठा दे। अबै छी हम कने। हाँ तऽ जाउ ने तऽ। 24 घंटा मरमिया ही सोच कर रहल। हमर बोली तऽ अहाँके सबके तीते लगी, तोरा जब बीख बजै छी तनहाइती। आब कथी के गम है अपना 4 लाख 4 के अकाउंट में दूसरा जी मजा चलि एलै। आब ईटा नहियो ढोबै कनि दिन तैयो चलतै। भैया भैया हौ, कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै भैया? कथी भेलो? कथी भेलो? आइ कथी भेलो? चल भौजी, भौजी छियै? हाँ। कतऽ गेली? पटिया लगा ता। ए ओए छलै बेहोश छलै, ओए भऽ गेल। पटिया ला ना। ये पानी दियो बोला, पानी दियो ना कुछ में। कतऽ गेली यै? जो जो ना कतऽ बोला गेली यै? दू बाई कथी के छियै? वो पानी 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 ला। पानी पानी पानी। ये ये कथी भऽ गेल? कनिया लावन पानी मांग, पानी मांग। के मांगे ये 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 उठो ता। कथी भेलो? ये ये ठीक छी ना? कथी भेल? कान रुपैआ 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 4 लाख रुपैआ। कथी भेलो त? कहाँ कहाँ 4 लाख एडवांस देलियै नथी वाला सबके? दऽ देलहो ना। रुपैआ खसि पड़लै जेबी में से। ओ केना के खसा लेला? कोई खसा लेला हौ? रुपैआ रे पहिले खसल रही तऽ से बात मालूम रहे तऽ हमरा चकरे आयत नहीं, तऽ बोली खसि पड़लै पैसा। हमने डाले तो छोड़ रे भाई। पैसा होती तकरो दऽ देना झूठ के कहीं हरा गेली। उठो ना भैया, उठो ना। पानी पानी मारो, पानी मारो। ये ये उठो न ओइने बजै कन्या। तू ठीक छा ना? तूने बोला हैं? पैसा के शौक से अब हमरा नहीं होतो जियल, हम मर जाबू भैया, बेचारे। तू धीरज रखा, धीरज रखा ना। ये बुआ जी हमरा बुझाइ डॉक्टर उक्टर ल ल जाय। भरना करे पड़ते यार, पैसा केना हरा गेले, अपने हरा जेती तब ने मर जेती हमरी। भोकलिया के पानी धरे ई पेट्रोले छिटने हवा तभी से। अरे एकरा विश्वास नहीं भाई रे। अरे हम कतो से एकरा रुपया लाइफ के देबे, कते रुपया चले गए रे? 2 लाख रुपया। हमर घर वाला जिंदा रहते दुहन कितना रुपया देते एकरा, आ केहन शराब है, केहन बात सब बजै है। नटंकी करे नटंकी, कोना पूछे नहीं छी से खेला। हो बा, पानी मारो भौजी। कते पानि मारू, हम तऽ कहै छी चलू हॉस्पिटल लऽ जाइ छी ये। चल रे घर में चल, चल हम घर में ल चल, आराम कर पड़े। हां आराम करा ने करतै जब पैसा जब खैने है से पलंग के लऽ जइया। ई काहे मुंह बंद नहीं करी? मुंह के मार दिया, मार दिया। चुप नहीं रह सके से कहीं का दे रहा। बुलाओ पानि मर गेल, देखिए मर गेल। जा, बच्चा जा ना, उठा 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 उठा। तैयो ने एकरा विश्वास में रे भाई। उठा ना। अरे तैयो कहिया के जी पैसा रे। अरे एकरा बात से हमरा बारंबार चक्कर आबे रे भाई। दऽ देबै ओकर पैसा, मुंह घुमा देबै। भौजी, सुता दे पैसा घरमे। हो दियौ तऽ खाली घरमे सुता दे। सुता दे। नौटंकी सब देख देख के महाभारत एहन होई घर में। आँय? देखा दियौ केकरा की महाभारत देखबा हे। ये बुढ़िया कोन भरम में छियै, पैसा नहीं हरैलै उही होती लेने बच्चा खसुआ सब होती लेने। गई गई तो चुप, तुहर बोली जे सुनी तो भैया चटे में दतियाई है। तो यार बोलबै यार दतिया दतिया के मार देबी। जो मार घर में मार तो- देबी। वो नहीं एक के चमेटा में हम खून क देबू हम, हमर पढ़ माथा छियै, नहीं। हमरा हाथ नहीं उठाओ, मोर कहाँ जाइ हे पजर जेतु हमरा तब नहीं। बाप रे बाप, हमरा तेना बुझाइयो पैसा नहीं हराइ रहे। ई दुनू साहब होते दिमाग होते लगैने, अपन दिमाग होते लगैने। हम तो ओने केना छोड़ देब अपन पैसा, तऽ लऽ के छोड़बी एकरा सबके हम। बाप रे, सोनी के पैसा हरा गेल कि झूठे के कोई है ओकरा बात पर हमरा तऽ विश्वास नहीं होई। कथी भेल गे से? कथी हरा गेल गे से ओते बड़बड़ाइ छी? ये कथी बड़बड़ाउ हम, हमर भैंसुर नहीं है से गेल रहे सामान के ऑर्डर कराबे तऽ 4 लाख रुपया छलै ओकरा संग में, कतऽ ने कतऽ हरा लेलखिन। हे हरा लेलकै बा उ काल्हि हे तऽ हमरे जने गेल रहे खाता में लगबै लए पैसा। खाता में पैसा लगबेला? अरे सही बात के छै बौआ। हाँ 4 लाख रुपया काल्हि लगा के आयल खाता में से, हमे तऽ जर भऽ के गेल रहियै। ए बुझ गेली हम, एकरा सुन के नौटंकी छलै, ओहने तऽ तऽ नहि छोड़बे भने कह देले बौआ। रुकू एकरा सबके देखो। देखलियै हमर दिमाग 3 लाख रुपया कते जल्दी कमा लेलियै। कमा तऽ लेलियै लेकिन ओते नाटक करे के कोन जरूरत, चट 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 करबै, चट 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 करबै। 1 लाख के बात छलै, 3 लाख के बात छलै तऽ ओते करऽ पड़तै ने। ई दुखा गेल छल हमरा। तऽ कनि दुखा गेल तऽ कथी, आइडेस लाबे देने छी, ओहि लऽ कऽ लगा लेब। एकेटा दोसरो मलहम लाबि देब ने, चट्टे ठीक भऽ जेतै। ओते पैसा कमेली तऽ मलहम नहि लाबि देब एगो? अथी खाँसी के हड्डी खियाब। साचो? तऽ अपने ठीक भऽ जायत जादा। आइ लाबि देब, आइ ओ सुखलैया के देखा देखा खैबै। हँ तऽ कथी जलन होतै ओकरा। देखा कऽ नहि खायब, शंका भऽ जेतै। ये सुखलैया के तऽ हम कहिए देबै। र, देखा कऽ नहि खायब, चोराइए कऽ खायब, कुकर में बनायब, कड़ा में नहि ए बनायब। होतै होतै। बुझलियै? होतै। अखन 1 महीना ओहने रहऽ पड़लै। बुझाइए हमरा बाप पे विश्वास नहीं होइत रहे यहाँ के। एते बड़का बड़का राजनीति सार के आइ तऽ छोड़बी नहीं, मारि देबी हम। हाँ तऽ चलू ना। ये कैला ओते टेंशन करै छी भुल्ला? हाँ। भैया के मिर्गी चल एलै, गंगा जूता सुंघा दियौ ना, छूट जेतै मिर्गी। कनिया कैलू एहन बात बजै छ आँय? भाय। हाँ। एकरा हमरा लग से दूर कर, एकरा बात से हमरा आरो प्रेशर बढ़ि जाय। ए, एकरा बात से तोरा नहीं बढ़िया लगे है ना? नहीं, बीपी बढ़ जाइ छै। भाई लात गे, उठ लात। हाय कहियो नहीं कर छियै। आय आय कथी आय आय कथी ओए नहीं कर छियै। कथी आय? कथी? सार हम बेहोश पड़ल छियै, तू हमरा उंगरबै छै? हाँ, तू भी। सार, आ तू हमर भाई छै कि सार तू कसाई छै रे? मार दे, तू हमर भैया छा कि कसैया छा? कते झूठ बाजी छै हौ बेईमानी करके कथी करबा तो कथी के बेईमानी रे? एनी ताकू हमर 2 लाख रुपया दियो जत्ता सोए जत्ता से 2 लाख रुपया हरा गेलै तऽ सबके हरेलै ने हरा गेलै? हाँ तोरा बहू के कसम खाता हां खाना कसम हई खाता। त है कैले हमर कसम कैला ने कसम खाता आँय? मारब ने खून ते हम समझा हमरा रहिते मारबा मतलब तू रे। केकरा हो आप ने चो डराय वाला भूला बोले बदल कसम गेली के आब टंकी हम देख लेल कह छी हाँ। जे राजनीति जे खेले छी नै नहीं नहीं हरा गेलै के कहि देलकै जे बोलू हम बेमानी क लेलियै आँय ककरो कहला से बेमानी भ हम जाय हम सब मान जेबै खाला तू क्रिया ए खालू हमर क्रिया ए खालू मर भाई है केना मरती जीते रहती भैया केहन बात करे छा बोला तू बेसी चढ़ बेर के बैस रहल छै सब चहर बढ़ के बोलिए वो कत्ते बढ़िया हे हे बेसी नहीं ओकियो हम अरे करिया कहीं बेमानी कथी कर लेबी कथी कर लेबी तू सब आइ कथी? किया नहीं तन रे बुला हां आब जाने गेला ना हाँ। तो कर लियो बेईमानी बेईमानी। कैला कैला के लियो कैला। कैला कैला के लियो कैला ऐला के लियो साहब तोरा कहियो हम हमर ढेरी में 25 टा ईंटा बेसी कर सब दिन का हाँ। तो तू सार हमरा जरे दुश्मनी के ले तो हमरो अब एक दुश्मनी साधल बुझलही कि ना आ ई सुखल की तोरा कथी कहो कहा गड्डी के गड्डी गिनी है तो गिन लियो ना गड्डी 2 लाख के गड्डी गिन लियो तोरे मझलो के हम बर केने छियै जेठ रहियै तऽ कमेने छियै तब दुनू के सार के किएने छियै परेने दोसर छियै के पैसा पे कते आस रहता तोहर पाप के घैला भरि गेलो टेंशन नहीं ला फुटबा नहीं तो ई बर्बाद भ जेबा दोसर घैला लाबि लेबै बुझलै भरि गेलै तऽ आ दोसर घैला तू भनिया लिहा तू तोहर जे कथी की 6 लाख रुपया जे तू बेईमानी केला हा 4 लाख उहे- नहि 4 लाख नहि 3 लाख हाँ तो 3 लाख तोय बेईमानी तऽ केला। करै छौ बेईमानी 3 लाख हाँ तो कैला नहीं 1 रुपया तोरा हाथ लाग गेलो तब तोरा भुला के कह दिहाला तोरो वाला 1 लाख दू दू लाख के दुनू के तब तू केलियौ भुला के कह दिहाला सैद गेलौ आब। छियै हाँ सैद गेलौ दिन रात गाड़ी पर पर के पर पर के ढोसा के? हां तो कते के तो हद वाला मुंह के नहि चारे आर में भसका देब हम आ जब कदीमा पेट जे है ना तो मिट्टा मुखा में सटका दिला समझा दे रे बुला समझा दे कथी समझाती तू केहन के ला फिर भी भौजिया अभी टेंशन नहीं लिया के है अब तू कनी भैया के है तब देख ली छियै एकरा आर के गायरे पड़ते ना चलू 4 दिन 5 दिन 6 दिन नहिरे में रहबै कते दिन हाँ, रहब तो लगबे न कर बजर हाँ, खसुआ के हां ताला मोरे वाला के हमर पैसा देने लगे देने चल माटी पकड़ लेतै देह पर मिर्गी जा लेतै मोरकी वाला के टूटकी वाला के लकवा धो लेतै चलि गेली तऽ तू केकरा गारि दै छियै मोरकी वाला तोरा सुनबी छु गान छत ढाल ना बात के करे मुंह पर ढाल ना मोरकी वाला नहीं तन हम कहलियै भैया है विश्वास कऽ लै छी एक एक बेजी हाँ भैया भौजी बियाह करा देत जाओ ना जाओ ना यार पीछे पीछे नगरी सटला अहाँ के लाखों बेर समझैली सोकरा सुनो विश्वास नहीं करू तैयो विश्वास कऽ लेली नहीं हमर भैया सुनू हम नहीं बेमानी दुबई। कथी कऽ लेल नहीं पोलहा के बजबे कैल की तऽ हमर मन पिघलि गेल तऽ हमरा कथी कहै छियै पिघल जाय बर्फ से पिघल गेल अहाँ के मन नहीं हमरा बात पर कहिया विश्वास भेल हाँ कोई विश्वास भेल दुबई गायरे से पेट भरि देब कि खाओ ला देब हे एकटा बात कहै छी कान खोल के सुन लू हम अपना में नहीं रहतब जत्ता मन तत्ता जा दुबई उसार तो हमरा कोनो भर के नहीं रह देलक हो दे अच्छा ठीक है तो अपन दिमाग लगा के भूला के कोनो भर के नहीं रह देला है नहीं आप भूला के दिमाग लगते है सार तोरा एहन के खसेबो से जिंदगी भर तोरा होश नहीं होतो रुक तू देख बिछु हम।